सब गोटे के गोर लगै छी। हमर नाम शिखा झा छी। हम क्वालिफिकेशन से इंजीनियर छी आ एहिठाम नेशनल हेल्थ सर्विसेज में एज अ पाथवे मैनेजर कार्यरत छी। हमर पैतृक घर नेपाल के सप्तरी जिला के राजविराज छी। हमर पापा रिटायर्ड गवर्नमेंट इंजीनियर छथिन आ मम्मी पापा दुनू आदमी काठमांडू में रहै छथिन। हमर सासुर नेपाल के सिरहा जिला के लहान भेल। हम एहिठाम अपन बर डॉक्टर राज झा संगे हारगेट में रहै छी। राज एन एच एस में डॉक्टर छथिन। आइ हम बात करै लए चाहि रहल छी जानकी मंदिर के बारे में। अपने सबके पता अछि जे जानकी मंदिर नेपाल के धनुषा जिला के जनकपुर में छै आ जेकि माता सीता के जन्मभूमि सेहो छियनि। कहल जाइ छै जे मिथिला में एक बेर बहुत भारी सूखा पड़ल छलै, तकरे निवारण हेतु ऋषि मुनि सबके सुझाव अनुसार राजा जनक यज्ञ केलखिन। यज्ञ केलाके बाद ओ स्वयं खेत जोतलखिन। खेत जोते के क्रम में हुनकर हर के नोक टकरेलै धरती से, जतऽ कि माता सीता भेटलखिन। तऽ धरती से जन्म भेला के कारण माता सीता के भूमिजा सेहो कहल जाइ छनि। जानकी मंदिर एकटा धार्मिक स्थल मात्रे नहि अछि, ई मिथिला के संस्कृति के प्रतीक अछि आ गौरव सेहो अछि। मान्यता छै जे 1657 ईस्वी में एकटा ऋषि के माता सीता के मूर्ति भेटल छलनि आ ई मंदिर के स्थापना ओही जगह पे भेल अछि। करीब 115 वर्ष पुरान अछि ई मंदिर। मंदिर के भीतर में विवाह मंडप सेहो अछि, जतऽ कि माता सीता आ राम भगवान के बियाह भेल छलनि। तऽ हरेक वर्ष मंगसिर महीना के शुक्ल पक्ष में पंचमी तिथि के विवाह पंचमी पड़ै छै, जे कि जनकपुर में एकटा बहुत बड़का पर्व स्वरूप मनायल जाइ छै। नेपाल आ इंडिया के विभिन्न जगह सबसे भक्तजन सब जुटै छथिन। राम सीता आ अन्य पात्र सबके अभिनय सेहो करै छथिन। अयोध्या से बरियाती अबै छै, राम सीता के बियाह होइ छै आ ई बियाह पंचमी बहुत धूमधाम से मनायल जाइ छै। भक्तजन सब राम आ सीता के नाम जपैत विभोर रहै छथिन। तऽ हमर अपने सबसे इहो एकटा आग्रह अछि जे मौका मिलऽ तऽ एक बेर जानकी मंदिर जरूर गेल जाउ आ माता जानकी सबके कल्याण करती। धन्यवाद।